नमस्कार, हम छी मुकेश कुमार मिश्र आ मिथिलाक्षर शिक्षा अभियान में अपने लोकनि के स्वागत अछि। एखन हम सब देख रहल छी जे मात्रा कोना लगाबी, मिथिलाक्षर में मात्रा कोना लागत, ताहि क्रम में हम सब देख रहल छी आ जे एकारक मात्रा कोना लगाबी, कोनो वर्ण में एकार कोना लगतै। तऽ ई कनि अंतर अछि, देवनागरी से भिन्न अछि, ताहि दुआरे एकरा कनि देखू। एकार, एकार केना लिखब? एकारक मात्रा। देखियौ, एकर जे संकेत देब ओ कोनो वर्ण के पाछा अगर एहि तरहक संकेत लगा देबै, कोनो वर्ण के पाछा जो एहि तरहक संकेत लगेबै तऽ ई भऽ गेल एकार। ध्यान राखब जे कोनो वर्ण में अगर वर्णक पाछा, कोनो वर्ण के पाछा अगर एहि तरहक संकेत लगा देबै तऽ ओ एकार हेतै। आब एकरा उदाहरणसँ हमसब बुझै छी जे केना एकारक मात्रा लागत। आब देखियौ, आब जेना क लिखै छी, क में एकारक मात्रा लगायब तऽ देखियौ ई भऽ गेल के। के के जखन लिखबाक हैत तऽ क लिखबै, ओहिसँ पहिले एहि तरहक संकेत लगा देबै, चिन्ह लगा देबै, तऽ ई भऽ गेल एकारक मात्रा, क एकार के। तहिना ख अछि, ख लिख लेब, ओहिमे एकारक मात्रा लगेबै। एतऽ ध्यान राखब जे एकार पर ऊपर शिरोरेखा पड़त, तऽ ई भऽ गेल खे। तहिना ग में एकारक लगे मात्रा लगेबै, ग ग पूरा लिख लेब, ओहिके बाद हमसब एकारक मात्रा लगायब, ई भऽ गेल गे। तहिना अछि घे। घे में ओकरा से पहिले एकारक मात्रा लगा लेब, ई भऽ गेल घे। आब एकरा किछु एहि तरहे आगा के वर्ण सब पर सेहो लगायब। तऽ कोनो वर्ण, एहिमे ध्यान एतबे रखबाक अछि हमरा सबके जे कि कोनो वर्ण, ओकरा वर्ण के लिख लेब, ओहिसँ पाछा अगर एहि तरहक संकेत चिन्ह लगा देबै तऽ ओ भऽ गेल एकारक मात्रा, आ से लगेलासँ ओ मात्रा एकारक बोध होइ छै। जेना कि हम एहिमे देखेलहुँ हेँ, के, क में एकारक मात्रा के, ख में एकारक मात्रा खे, ग में एकारक मात्रा लगा देलियै गे, घ में एकारक मात्रा लगा देलियै घे। आब एकरा किछु उदाहरणसँ बुझै छी। आब जेना लै छी एकार लागल वाला कोनो शब्द लऽ लै छी, जेना अछि केरा, के आ रा। केरा केना लिखब? तऽ पहिले क लिखब, ओहिके पाछा एकारक मात्रा लगायब, तकरा बाद र लिखब, र में आ के मात्रा लगायब, ई भऽ गेल केरा। देख लियौ, बड़ा आसानी से लिख लेलहुँ। क एकार के, क में एकारक मात्रा लागि गेलै, के भऽ गेलै, र में आकारक मात्रा लागि गेलै, रा भऽ गेलै, केरा। आब तहिना खेल, खे आ ल, खेल। आब चलू ख लिख कऽ ओहिके पहिले मात्रा लगा देबै एहि तरहक, ई भऽ गेल खे। आब तहिना ल लिखब, ई भऽ गेल खेल। आब चलू आगाँ सेहो देखै छी। पेरा, पे रा। आब ई केना लिखब पेड़ा? तऽ पेड़ा देखियौ, प लिख लेब, प में एकारक मात्रा लगायब, पाछा जँ एहि तरहक संकेत लगेबै तऽ ई भऽ गेल पे। आब रा लिखै लेल रा लिख लिअ, ई भऽ गेल पेड़ा। ई भऽ गेल केरा, केरा एहि तरह लिखब, खेत एहि तरह लिखब, पेड़ा एहि तरह लिखब। तऽ आप ध्यान राखब जे एकारक मात्रा हमसब लगायब कोनो वर्णक पाछा में जँ एहि तरहक संकेत चिन्ह लगा देबै तऽ ई भऽ जायत एकारक मात्रा। आब एहिसँ आगू के मात्रा हमसब अगिला वीडियो में देखब। हमरा सब संगे बनल रही। हमसब सोशल मीडिया के अनेक प्लेटफॉर्म पर अहाँ सबहक संग छी। यूट्यूब पर हमरा सबके देखिए रहल छी, आ फेसबुक पेज पर हमरा सबके देख सकै छी मिथिलाक्षर शिक्षा अभियान के नामसँ। तहिना इंस्टाग्राम पर हमरा सबके फॉलो करी मिथिलाक्षर शिक्षा अभियान। तहिना ट्विटर पर सेहो हमरा सबके फॉलो कऽ सकै छी मिथिलाक्षर शिक्षा अभियान। कू ऐप पर भेटब। यानी कि सोशल मीडिया के जतेक प्लेटफॉर्म छै, यूट्यूब के अलावा, यूट्यूब पर हमरा सबके एखन देखे रहल छी, एहिके अलावा एहि सब प्लेटफॉर्म पर सेहो हमरा सब संग जुड़ू आ मिथिलाक्षर के जन जन धरि पहुँचेबा में हमरा लोकनि के मदद करी, जाहिसँ ई मैथिली भाषाक लिपि मिथिलाक्षर हरेक तक पहुँचाए, हर घर पहुँचाए, जन जन पहुँचाए। जय मिथिला।